एते 500 रुपए छै कपुरिया। वो 450 रुपया पैकार नहीं लेलकै आई आई वाला आ हमरा सामने राम के बेटा लेलकै। हम सब जखन बेचऽ लगै छै सस्ता भऽ जाइ छै, खरीदऽ लगै छै महंगा भऽ जाइ छै। कपुरिया जे है आब मिलतै ककरो ककरो होतै, ककरो ककरो ई होतै। कहू ने, ई की ई कोन हिसाब छै? नहि नहि रिकॉर्ड जहन बेचऽ लगै छै तऽ सस्ता भऽ जाइ छै, नहि, नहि। खरीदऽ जाइ छै तऽ 5-6 हजार भऽ गेल छै। हाँ हो गेलै, हो गेलै सब। सब गदगदायल रहै। हाँ, से तऽ गदगदा। आँय अहूँ गदगदायल रहै छियै, हमहूँ तऽ भाय रे भाय ले लेबै, फँसि जेबै, व्यापारीके 2 रुपया बचना लेकिन छै। अहाँ 17,000 मे लेतियै निकलि जैते अहाँके नीकसँ। नहि निकलती छियै। 15 मे निकलि जैते बहुत नीकसँ। मालदह कते निकललै से बुझल है अहाँके? मालदह एगो इएह पेड़ तऽ जाने छलै। कुल कुल मालदह कते निकललै बुझल है? कितना? 5 क्विंटल, 4.5, 4.75 क्विंटल। कते होइ छै 5 क्विंटल बुझै तऽ छियै? 5 क्विंटल दू रंग 10,000 रुपया आयल। अहाँ 2,000 के जोड़ै छियै घटल दाम पर। आ ने? घाटल हम रेंज लेके 18 20 में रेंज रहता 10,000। तीन आ हजार खर्चा पैंतीस। कहाँ गेलै? 3,000 के बिकलैया। हम से तऽ 3,000 के नहि बिकल होत। 3,000 के बिकलैया तऽ 5 क्विंटल कते भेलै? 15 15,000 भेलै। 15 खाली हजार। मालदह सँ। कलकतिया छलै। ये तो वही से कि जीरा के कलकतिया के फर्क तऽ हम ये सब नहीं व्यापारी है ना, नस नस बुझी है कि कितना पाई आएगा रेंज में आ कितना खर्चा अहाँके लगेगा। आराम से एहिमे 8-10 हजार के प्रॉफिट छलै। नहीं ना, ओता कहाँ से जीवन में बचेगा हम ना। अहाँ एक क्विंटल हो गया ना 9,000। एक क्विंटल देखिए, व्यापारी के लेबर खर्चा नीक बेजाय पेपर तऽ खर्चा हमरो सबके भेलै ने तोड़बा होले, मे। होले, होले। अहाँ नहि तोड़लियै तऽ बोले होत नहीं सर, बोलू ना कनी लगा दियौ ना कनी की कहे। बौआ। तब घरे घर कपुरिया पहुँच जतै। फोन करी। से तऽ मेहनत करे में तऽ अगला साल फेर फड़तै, देखबै अहाँ। हाँ, ई मालदह फड़ल। सब फड़तै। हमरा हम बुझै छी ना। आ ई अखने लऽ लिअ अगला साल के। ई फड़तै। 25,000 मे। जा ना, ई मालदह अहाँके फड़त, हम गारंटी कहै छी। 25,000 मे दऽ दियौ अगला साल के। लऽ लिअ अखन 25,000 मे।